अपने कोदारी चलबी हवा आ सार हमरा ई खोदवा भी हवा बाप के नौकर रख ले हवा बुझाई तेना। कुछो बोले है रे? हमरा दोनों भाई के बीच में कोई सार बोलते ना तो गार में बांस धास देबी सार के। जेना हम सब बांस देखली ना छियै, खाली देखे में हम छोट छियै, हमर बहुत मोट है। हेलो खारे खारे मुंह में मुतवा लेला। ए न लेने टेंशन, रुक ना देखी केकरा मुंह में के मुती छै। ले मार यहाँ से, बीच कौन सार बोल जा रहा, मार यहाँ से, साला के मार दे गर्द उड़ा दे साला के। हाँ सार सब अकेले छी तऽ हमर डेरबी हवा। कोई बात नहीं भाई, सब बना लै छै। देखला केकरा मुंह में के मुती छै। रुको जरा सबर करो। ले अभी यहाँ से रहता हूँ ले। और सार सार छोटका समझ के हैप्पी छी सार, अभी तक गार फाड़ देबो। रे सार रंगदारी रे मारता रे मारता छी त छी मारता। या फू देखलू भाई हमर पावर। या मादर चोद। तू मादर चोद, तोर भाइयो मादर चोद, तोर बापो मादर चोद। ले भेलो ना घाट रहता ना तू रहबे, लाश गिरा दे लाश, जो बोला के ला जकरा बोला के ला जो। हेलो भैया, हाँ ई डी के मादर चोद हमरा मारला के घाट पर जल्दी से आबा था। 5 मिनट में ना आबे तो ई सार से हमरा मार के घाट फाड़ देते। जल्दी से आबा, डी के मादर चोद के गार में बांस पेल के मार दे। मादर चोद दोगला के लड़का भोसड़ी वाला हमरा भाई के मारबे, सार काट के रसगुल्ला के रस जका फेंक देबो। ना कोनो देखल। भैया बड़ी कस के दर्द करी छो, बुझाय छो तोरा साली से आर में तेल लगबे पड़तै। रे साला हमर साली हमरा आर में तेल लगाए नहीं दै छै, आ तोरा लगा देत। तू कहू ने एक बारी खाली। चुप सार, पहले सब के आबे दे, सार के बेट गुस्सा देबे गार में आबे दे। ए डिक्के मौगा भरुआ कहाँ छे रे सार? ए मौगा भरुआ हम ना, तू छे तोर खानदान हो, तेल लगा के गार में पेल देबो। सार हमरा कि सार तोरा? ई बला देख तू हट भाई, ई बला तोरा गार में डालबो ना तो सार गार के रास्ता कल्ला तक जाए देबो। भैया उ साला दोगला तो तोरो से बड़का छिनार बुझाई छो। रे सार हमर भाई छे कि तोकर भाई छे? तोहर। ए भरुआ आजो आजो। हां हां दिन में टक्कर है, हां भैया हां हां। हां भैया। ए साला ए साला ए साला देखिए साला मार दे साला मार दे। हां आई गया। देखलिए हमरा भाई के पावर। यूं काटे के रहल सर, मार साला के। मार मार। मादर चोद केने गेले? अभी ना हल्का लगा फ्रिज, आंख नहीं देखा हमरा आंख में से। हे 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 मादर चोद, अब बाप के हिम्मत तो हमरा से लड़, दोनों भाई अपने में कथी लड़ी छे। हाँ चल बारह दम पर कूदी चले हा। बोल अब। मादर चोद। पकड़ सार के। मादर चोद दोगला के लइका भोसरी वाला, तोरा दाई के, तोरा मसारी के, तोरा फुआ के, तोरा बहन के, मादर चोद आ घर मादर चोद। अरे बाप रे, ई मादर चो बड़का बड़का गाड़ी दै छौ रे, मुंह में दूध दहा दे साला के। चलता भोसरी वाला के मारे अरे छे। लौड़ा सन सन के आदमी जरा पंगा ला ना। भैया गाड़ी दे आई मादर चोद सबके। वाह एगो मादर चोद तो वाह है। रे देख के मार मादर चोद मार रे, मारे मार रे, छोड़ दे छोड़ दे भागल मार भाग, छोड़ दे छोड़ दे, ओरा बाद में देख ले सार के, जाय दे छोड़ दे छोड़ जाय दे छोड़ दे। आ मादर चोद आ सार आ रंडी के बेटा मादर चोद, हम विनोद छेदिया के बेटा छौ, तोरा दाई माई सब खानदान के पूरा एके बार में छेद देबो मादर चोद। ई मादर चोद टुनमा तू सुखलो से ज्यादा मिर्चाई है। अच्छा भाई कोई बात नहीं, मिर्चाई तोड़ के ओकरा गार में पूरा घुसा देबे। अब अभी के युग के तेहन तेहन गाना अश्लील बात सब वाला गाना सब देखित रहे छी। अब छठ आ गेलै आ शारदा दीदी के एगो जमाना रहे, शारदा दीदी के गाना बगैर तक केकरो छठ आइ तक ले होबे न करतै, तऽ एहन गीत न लिख सकै छै। एते गंदा गंदा गाना बनै छै, अभी गाना सुन के बुझाइ छै कान में से खून बह जेतै। आ शारदा दीदी के जे गीत है, शारदा दीदी के गीत बगैर न छठ होइ छै न दिवाली होइ छै, तऽ एहन गीत तऽ लिखिए न सकै छै। की एगो जमाना रहे, शारदा दीदी के गीत सुनले बगैर आदमी के चैन न आबे। एहन एहन अश्लील बात सब अखन पता न कहाँ से एहन सड़ल दिमाग लेके अखनी के कलाकार सब जन्म ले रहल है। कहाँ से एहन जमाना आ गेलै, कहाँ से एहन लोग हो गेलै? तोरा की भे गेलौ आब तू कला ना काने लगलो बाबू? रे तू कुछो बोलबो करबे कि कनते रहबे? कथी भे गेलौ एहन बाबू? बाबू बाबू बड़ी खोल से कहले से तू कथी भेलौ से कहबे कि ना? उ जे सार गरचुनिया के बेटा ना डी के, उ मादर चोद मारलक। तू गरचुनिया के बेटा मालको उ सार के कथी केलही है तू? मर अब तोरा की हो गेलौ? एगो कनते या तूहू कनते अयले? गरचुनिया के बेटा मारलक यार। तोरा दुनू के मालको गरचुनिया के बेटा, तू दुनू न सकले है? वो दू गोटा रहलै या। उ मादर चोद के ते मोट के ना देखी चाऊ। रे तो गरचुनिया के बेटा बड़ी मोट के है, ई लाठी कोनो कम पातर है, है कहाँ उ? कि जाने गेली सार कहाँ बाप के गार मर भी छै। रे तू अपने दोगला छे त तोरा भले मालको हुआ, तोरा केला मालको हुआ? की जाने सार सीधा मारे लगली, उठा उठा के पटक के दोनों भाई कान में दांते काट लेलक ओकर भाई। ए घाट पाए आती है जाने ताबे न दही यही पैड़ा में न होते, सार के बांध के यही मारबे गरचुनिया के, तो सार के ओकरा हम गान में चुन्नी लगा देबी मारते मारते। बाबू हिम्मत न डाउन होय के चाही। आबे न दही सार के। आबे देव बाबू, ओकरा तीनू बाप ते मिल के ओकरा गार फाड़ देब। नहीं सार तू तो हमर जल मारले न से सार दोगला कहाँ के हथ गड़ी मुंह से खरपाती बात बोलित रहे छे। हमरा लगे छौ गरचुनिया के बेटा तोहर जन्मल हो, अभी तू ओकरे पाट बीरी छा। हाँ बाबू, जवान में गरचुनी काका के कनिया से चक्कर रहलो। हट गड़ी सार सब खराब के बात बोली छी, एको रति निमन बात न बोली छी। चुप दोनों चुपचाप शांति से बैठ ना तो गरचुनिया के बेटा के पीटे के सपना तोहर सपने पूरा रह जा, तो हम घर में ढुक जाबू हम। चल बड़ी जोर से भूख लागल रे, कोदारी तो उहे छोड़ देले ह। चल चुरा के रख देले छियै। अच्छा न कोनो बात, के ले जात केकर गाना में हिम्मत हो गेली। अरे गरचुनिया के बेटा तुम हमरा बेटा के मारले है? हां बुझाई एनी कोना में धरे बाबू, एनी धरे सार सबके बैठैया। अरे भाई फजन भैया जी बड़ी मार मारतो आए। मारबू ना सार गार फाड़ देबौ। जब दोगला कहा के हट गड़ी खराब पे खराब बात बोलित रही है ये। बाबू ठीक बात न कही छी टुनमा। कह दे तोरा गार में दांत कटले रहल जो। ए मादर चोद गार में दांते कटलक या। भैया के गार में दांत कटले रहल, हमहू गार में दांत काट के छोड़बै। काट ले। अरे तो वो गुखा लेल की त तोहू गुखाबे। एकरा सबके हम मारबै थोड़ी, एकरा बाप के जब तक ना आ जाय छै तब तक एकरा बांध के रखबै, भूखले प्यासले गरचुनिया आबै छै एकरा बाप से हम फरिया लेबै। ले बैठ तू सब यैया, गरचुनिया आबै छै त हम तोरा बाप से फरिया लेबू। ये बान्हल रह मुर्गा देखी, भूखले प्यासले तोरा सब के रखबू। चल ना चल छोड़ा सब दूरा पर चल अपना। सार हमरा भैया के दांत कटले रहलक सार, गाल में दांत कटबी तो गु खियाते सार, गाल में कटबी तो कथी भेते। आई माधर चोद। जो सार जो। ए, यहाँ से छूटे दे, छूट देब ना त तीनों बाप के गाड़ काट के बाजार में बेच देब। हाँ भैया, ओका बाबू का तू आँख चूस लिया हूँ। क्या भाई।